कनिया, कनिया। नहि छै। हाँ हाँ, आबू। ए, कतऽ गेल छलै? ओहने ओकरा अङ्गना घूमऽ गेल छलियै। एक दिन रहल 20 गो रुपैआ ले ले पैसा तऽ नहि देले छल। अच्छा, देलकू? नहि देलक, भेटबे नहि कलियै। ए, सुन ने, कहै छी एगो बात। कहाँ? गे माय, आइ हमरा खाँसी के मांस खाय के मन करे हो। ए, खाँसी? तोरा मन करे हो? तऽ लैबे तू सब तऽ हमहूँ कहाँ लेब ने। आइ लबै छी आ बढ़िया से जैसे रमन वाली के दै छी बनवला। ठीक। की गप सरक्का भऽ रहल है माय बेटा में? सुनू ने। हाँ। आइ हम आ माय विचार के लिए जे आइ साँझ में खस्सी के मांस लबै छी 1 किलो। आइए केहन जिबला छी। भले तऽ होली में खैली रहलियै खस्सी के मांस, कते महग ही माय, ओते महग मांस एते जल्दी जल्दी आनि कऽ खतै? अब मन कलके खाय के। मन केलके तऽ खा लेबी तऽ कथी? देखू ने, अहूँ लौटल जाइ छी। खायब तब ने मोटायब। हम खाली खैनी उड़ियनी वाला धंधा नहीं करै छी, बड़ निमन छी हम। अहाँके मोटाइल लोग पसंद पड़ैया? कनिका मोटा जेबै तऽ नीक रहतै ने। ये मोटा जबै ओहि ला खस्सिए के मांस नहीं खाय पड़तै। हम आइ कुछो निमन बनबै छी अपना हाथ से। माछे मांस खेनाइ जरूरी है? अपने हाथ से? हाँ। आ एते दिन से कथी पड़ोसिया के हाथ से बनबै छलियै? तऽ हमरे हाथ से बनै छलै, लेकिन देखियौ, एके गो आलू के चटनी बनि जाइ है, भुजिया बनि जाइ है, पापड़ बनि जाइ है, चनौरी बनी ही ना माय? बनै। तरकारी, आलू दम, गे माय। फ्राई। दुनू गोरा चल, चीनी जचबै छी। आलू खिबैत खिबैत चीनी बेमारी लगा देतौ दुनू। लगा दे तू, हाँ। से नहीं कहलिए, कहलिए रंग बिरंग के प्रकार बन जाइए तऽ कुछो बन जते ना। ये कते दिन खाला तऽ आइ लाबऽ देबो तऽ की भऽ गेलै? माय, 1200 के किलो है, ओना नहीं करू। आब की करबी? अच्छा, एते कहै छी तऽ तीने कोइ तऽ छी, आधा किलो माछ सब भऽ जेतै। तऽ जे कहै छौ से कऽ दही ना। 150 में भऽ जेतै, ओ कहाँ 1200। ठीके है, होते जब आँय? होते माछे लबै छी तऽ। तऽ हम ओरियाबै छी सब चीज। हाँ, तऽ जा मसाला उसाला पीस। होतै, होतै। गे माय, हमरा मांस खायके मन छलू। ई देखी ने, कते कंजूसी गे। देखी, अब ओहो कहै छु से तऽ निमने बात होइ छै। हमरे तोरे बात करै छौ केला तऽ एगो एगो ढौआ धरे ही जमा करै छै। सच नहि भेलै तऽ जमा करै छै तऽ आरो बढ़िआँ भेलै ने। से तऽ है माय। आखिर एही घर परिवार के लागी ने जमा करे। जमा करै छै। वो अपना लेल तऽ नहीं कहै नहि छै। करै छै। हे। हँ। बढ़िए है, चल। हाँ, छोड़ दे ने, जे करै छै से कर हाँ, दे। हाँ। आरो बढ़िए बात। अरे, आइ काल्हि के समय में तऽ एहन एहन घरवाली तऽ 1000 में एक गोरा के केकरो मिले होते। ए तऽ नहि, एहन पुतोह भेटबे नहि करै छै। रे बौआ, बड्ड बढ़िआँ हमर पुतोह लक्ष्मी नहि आब। एगो पाइ धरै छै तऽ हमरे सुन लागी काम देतै ने। ले, हम कनिका घूमने अबै छियौ। हँ। ठीक है, जो। ला। कोनी गेली? कनी आबे, एगो बात है, जायके है हमरा। 20, 40, 10, 50। पुजारी, पुजारी। हाँ। तोरा दो। कथी भेल? ई देखू तऽ अहाँ। हाँ। एहि महीना पूरा पूरी 50,000 खर्चा करै छी। 50,000 रुपया खर्चा करे तो खर्चा करे वाला चीज है तो खर्चा नहीं करता है। धवा गाछी में फड़ै छै, जाके तोड़ि लियै। एते तऽ खर्चा करबै तऽ कतऽ से हम कमाबै? ए, कमाई छै कैला खर्चे करे लागी ना। घर में जे चीज घट रहते से चीज नहीं लेते, गहना जेवर नहीं बनावे। बिलटा दे तू हमरा, बुझले कि ना? ए, मतलब हम आके बेलटा दे ना? समझ के केना खर्चा करे पड़ै छै, सोच समझ के कि घरो चले पड़लै ना। कथी घर चले पड़ते? एगो बेटा है, ए बेटो के लागी नहीं सोचू हम? तू सोचती तो तू जमा करते, बेटा लागी सोचती तो जमा करते। कथी लागी जमा करते? जमा के कथी? आदमी मरी तो लके चल जाए है। आय गहना जेवर बनेलिए बेटा लागी, एगो सोना के हनुमान जी बनेलिए, ओमे कौन बड़का अथी? उ गहना जेवर नहीं काम के से भाषण करतो हमरा ला। हटो घर तो खाली हिसाबे जोड़े। कथी भेलै कनिया कथी के साथ काकी छै? हाँ देखी तऽ एक महीना में खाली लाली लिपस्टिक में पचास पचास हजार जे खर्च करते हम कतऽ से लेबै 50,000? 50,000 रुपया खर्च केले महीना में। आइए ओते कहीं खर्चा करके। कह दै छी काकी के हमरा फैमिली के बीच में अहाँ कुछ नहीं बाजि सकै छी, बुझलियै? हे, हम तऽ ओनाहिते घुमैत घुमैत छै। हे, हमर पुतहु ने कते सच नहीं है, एक एक ढौआ जमा करै छी, नाश्ता नहीं दै छी हमरा सबके, कहै छी ई ढौआ बचाबै छी। तब ने मरत अहाँके पुतहु लऽ के जायत संगे में। हाँ, रखू जोगा जोगा के। हाँ, तो तऽ बड़ी अथी छ। ये अथी काकी, तोरा पुतोह संजय रहती ना। हाँ। तो हम तो तैर गेल रहती हम सब। कथी बजलियै? बाप रे। पढ़िबा तू, तू ओकर पुतहु संग के रहबी? है, ओकरा पुतहु के रखबी तू? ओ बाप, ओ बाप रे, तोहर बहु बड़ हो देश के बाहर ले हम। कह दै छी चलि जाओ ऐसे काकी के, बुझली कि नहीं? आइए ज्ञान बांटे लागी, अपन ज्ञान अपना पास में बांटब जाओ। ए, साँइ के मारै छै तऽ मार। मारै छी कहाँ ना बसा लेते साई के सर पर बैठा लेते कहलक जे कह दै छी कर फुट्टा जत तत हमरा शिकायत करी त हमरा से पूरा कोई नहीं होत, बुझले? ले कर तू घर में जे कर से कर। केना नहीं कर, हमर घर है त हमने कत घर छोड़ के चल जाए हैं? बाप रे, दोसर के बहू केन है, ऐ सब के स्वाद लेवे के बड़ मजा लगे है कोरी फुट्टा के। हमर बेटा के बारे में हमरा बारे में तो कभी सोचबे नहीं करी। देश के बाहर एहन मौगी ब्लंट नहीं देखलिए कतौ, साँइ के उठा उठा पटकतै, थप्पड़ लऽ कऽ मालकै। ये बाप रे, हे महादेव, एहन कहूँ भेलै ये मौगी? कनिया, हे कनिया। हाँ माय। एनिया बना। कथी कहै छी? गेदैया हे, ओ कदीमा के फुलझड़ी ओंघरा ओंघरा पिटलकैया। घर वाला के? तऽ इर लल। गेदैया गेदैया गे, ओकरा करती लाज शरम न है? नहीं, उ लाली लिपस्टिक काजर बीजर मुंह में के लेपा वाला सुन कहलकै गे काकी 50,000 के लेलकैया। उड़ाबा दियौ रे ढौआ, सच सच का कोनो काम के चीज करती त बुझबी जे काम करी है। हाँ। और लाली लगा के केकरा देखोती 50,000 के? बैठा कहै छियो। देह जरा वाला बा। देह जरा वाला बात करबे करै छै कि हम कहली, हम कहली या हमर पुतोहु कते सच नहीं है से एक एक ढौआ जमा करै छै, कौड़ी कौड़ी कतौ जमा करती तू एक दिन काम देते। आ ई देखो, हे अपन घर में जाओ, अहाँ अपन बात करू ग। आइया माय, सब पेटे में खा लेते से आ तऽ देह में लगा लेते। ना। कि कोनो काम के चीज भेलै, समय बेरा भेलै, पाइ कौड़ी ओइला धरती उसारतै। ओहे जे तऽ चाट लेल कि से बड़ निमन, हम सब बड़ बुड़बक छी। आ सुना ना, कहै छियो। हाँ। हमरा एकेटा नुआ है, आब ओहो नुआ फाइटे गेलै, एगो नुआ कीन दा ना। ये माय, तऽ हमहूँ तऽ देखै छी आ सूतिए नुआ पेन्है छी, आब गरम गुमा रहलै, जते खियाइल मियाइल पेन्हब ने ओते देहमे ठीक रहतै। अखनी कैला कीनब? काम चलऽ वाला हेबे करै तऽ। ना, एगो नुआ कीन दा, कतौ मंदिर उंदर जाइ छी तऽ चिकन नुआ पेन कऽ जायब ने। तऽ हमरे वाला पहिर लेब ने माय, की भेलै? कीन दा ना एगो। अच्छा होती, देखै छी। हाँ तऽ कीन दा। कोनो चीज खाय पिए के चाही तऽ कहू, हम जाइ छी खाय, भूख लागल हवे। हाँ तऽ हम खा लेबै ने, तू ताले खा लगा, हम खएने छी। हमी पहिले खा लू। हाँ, खा ला। कते निमन हमर पुतोहु संस्कारी है, कहलियै तऽ से चीज करै छै। तेहन चोरी, बाप रे बाप, हमरा घरमे बनेने ओहन भगवान एहन बढ़िआँ पुतोहु हमरा देला लक्ष्मीनिया, एक एक ढौआ जमा कर छै आ कहबो कैले नुआ किनै लए तऽ कीन देतै।